देखियौ, जे बढ़िआँ सोचवला इंसान होइ छै, ओकरासँ सभसँ बड़का गलती की भऽ जाइ छै बुझलियै? ओकरा होइ छै जे हमरे सनक सभक सोच हेतै, सभ लोक हमरे सनक हेतै, लेकिन एहिठमन ओकरासँ गलती भऽ जाइ छै। हर इंसान एक जैसा नहि होइ छै। जे एहिठमन जे करै लए एलै हन ओ वएह करतै। ककरो देखबै जे बात व्यवहार विचारमे बहुत मधुरता रहै छै, एहि दुआरे जे ओकरा अपना ओ संस्कार छियै आओर ओ संस्कार ओकर कहियो नहि छुटतै, एहि दुआरे जे ओकर अपन ओ संस्कार छै बात व्यवहारमे मधुरता। आओर कते लोकके देखबै बहुत कठोर रहै छै, आओर ओ कतबो चाहतै जे हम मधुर बनी, ओ नहि बनै छै, एहि दुआरे जे ओ ओकर संस्कार छियै। तऽ संस्कार चेंज होइ नहि छै, बस हल्का सा परिवर्तन होइ छै बहुत कोशिश कयलासँ। तऽ ई गलती तऽ कखनो नहि करू जे अहाँ अपन सोच जतेक बढ़िआँ रखने छी, एहने सोचके इंसान अहाँके सभ भेटत या दोसरो अहाँ लए एहने सोचै छथि, ई गलती नहि करू। सभक सोच अलग अलग छै, तऽ एहिपरमे कनि विचार करबै। ठीक छै, जय मिथिला, बाय बाय।